वक्त कहाँ थे। खाओ। एकटा कहाँ गेलो? बौआ रे, खा लिअ। बिल्ली, खा लिअ, खा लिअ, खा लिअ। अरे खाओ, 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 नहीं गुस्साओ। आओ, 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 आबि जाओ। खा लिअ, रोटी खा लिअ। नहीं तमसाओ, आओ, आओ। सोना बाबू बोलता रे। आओ, आओ, खाओ, खूब खाओ। रोटी खाओ। रोटी में कनी पनीर, पनीर दऽ दियौ, पनीर के सब्जी दियौ भाई। पनीर दीजिए तो सही। पनीर हल्का जे छै ओकर रस छीट दियौ, देखियौ एकदम पूरा एकदम टेस्ट लऽ कऽ खेतै। मनुक्खक सेवा तऽ सब करैए, जानवरक सेवा सेहो केनाइ जरूरी छै। आउ, खाउ। आ नहि, अपन बच्चा तऽ सब पोसि लैया, कनी जानवरो के बच्चा पोसि कऽ देखाउ। सही बात छै। बात अहाँ हमर वाला कॉपी कऽ लै छी ओ कखनो कऽ। काबिल सिर्फ राकेश झा छै हँ, जे सिर्फ जानवर।